के छी रे बुझनार पता? ओगे my तोरी नानी तो के छी गे? निकलबी कि बोर नहीं खाबी? हां चल निकल, चल निकल, अरे भाग निकल, निकल ना। अभी तक तोरा बाबू के दिल में इज्जत छ। बाबू एते बड़का छुरा मारलकै कलेजा पर, उ नहीं भेलै। चुप हो बाबू, चुप। जा ना सिगरेट उगरेट पिए। हाँ। ए दुकानदार, दुकान वाला, देखो दुकान वाला। ये सिगरेट क्या है वहाँ ना? हाय हाय, की सब कुछ सबे करना। सिगरेट दान है वहाँ का। सिगरेट बोले छै, सिगरेट। बिल्ला भैया, जा छियै। चलिए तब निकल। सिगरेट नहीं लेबो? सिगरेट नहीं। भाई दुकानदार दोन सिगरेट हो, सिगरेट, सिगरेट। तोरा से सिगरेट नहीं दिली। आज की चेने चेतना दू। दे दे, दे दियो। चल चल, दे दे, दे। टका खेने। अपना सिगरेट तोरे लियो। बिल्ला भैया, हम ई देखै छौ बिस्कुट चाम डुबा डुबा खेलियै। ये फराकी भए। ए मोती से लगा, चलो सिगरेट पीबै हम करिए। यहाँ दे साफ, जल्दी यहाँ। हमने गिर भी ना रख ली। हां, बैठल दा। ए अरे जो तो टीनो लेके होए चोरल का समोय पेट से चोरल हूं साला, कहूं लेली। अरे साला, हमें चोर। ओ बा भैया बा, तब तो चोरी में तोरो एक नंबर न देखो ना। बा बा बा, पीबो या फिर ओहो चोरै ने छियै। देखबे सर, मारबो अभी। अरे तो सब यहाँ की करे छ? नहीं देखै छी की करै छी। तो काम रो भरे। बाबू, तोरा आर के वहाँ खोजी रहल छी यार भोरइए से। चोरी करे हमे गेलियै तऽ देखै छै लोटा चोरा के नाम। तो सब महाराज त लोटा चोरे के हम भोरे गेलियै ने झड़ा फिरे ले, एगो के कोले उखाड़ने भैया। हां। उ कोल जे चोरेलियै, उ कोल के कहाँ बेचबो? अपना आर के बेचबे के? मोहनदास कन बेचबो। ए बाबू, कहिए दे बाबू, कहे केकरा कन बेचबो ने, पप्पा अपने बेचते जाके। चूज बाप बाप करे छै, एते टा के उमर भेलै, अभी तक बियाह नहि करलकै। जहिया से मम्मी मरले ने, अपने सब कन खाना बना खाइ छियै। हां। हैं? तऽ की कहै चाहै छु तू? हमे तऽ यहाँ बात कहै चाह रही हूँ कि हमर बियाह करा दो, सबके बढ़िआँ से खिलेथुन, बना दो। बहिन के बड़का भार, बड़का भार धरल छै कर बियाह भल। ए भैया, नहीं मारी, सही है। मार कर सार कर मार। छोट तऽ झाँट ले बोले। ओते बियाह जा करो तो ही सब जे कहो। ए चलो बाबू लगन, बाबू से फैसला। हाँ चलो, अपना सबके बाबुए कह ए देबै। सही है। ए इने सुन, इने सुन, इने सुन। तोरा आर के हम एगो बात कहि चाहै छियौ, ठीक ने? मतलब बियाह हमरा करा दे, ठीक ने? तोरा आर करे भौजियो ने होतो एगो। नतन हम्मे धरले छियै भौजी, हम्मे करबो सबके भौजी लाखो। हां, ई बात। चल चल, फैसला होतो अभी के बियाह। चल भैया। बेटी चोदी सातो बेटा कोन कोन एरिया चोरबै लए गेल छै, अभी तक कोई खबर नहि देखै छियै। अच्छा बैठे छै अपने तऽ भोरे गेल छै यार, 8 घंटा भए गेलै, अभी तक कोई चोरी उरी खबरे नहि देखै छै। ए बाबू, ए सब बहुत एगो अथी कहि दियो, उतरला कहिए देबो हम अथी वाला। बाबू हो, एगो कोल चोरेने छा बिल्ला भैया, जाने छो? कहता कि ओकरा कन बेचबै। हमे कहलिए कि पप्पा अपना से बेचते, ई सब बचबै के भान में लगल रहा। हम कहलिए पप्पा ना बाबू, झूठे बोले छै। पप्पा, हम तोरा बम फली चुरा के ने छियै। चल ओने ओने चल। कोन कोन एरिया गेल रही तो सब रे? ए उन्ने गेल रहिए। तोरे बोल ने। आलम लोग। ई बतवा कहाँ गेल रही? हमे गेलियै ओहि पार लड़ैया वाला कन चोरी करे। बहुत अच्छा, बहुत अच्छा। ई खुद जानै छै कि संपत्ति वाला कन चोरी करबै, लास्ट में पता चलतै के कितना चोरी करना। और तोरा आर के यह हिसाब से चलना, एक दिन ई चोरवा खंडोनी रही ए नहीं करियन बाबू रो, कोल जे चोरैले छै कॉलेज जन। ओ खड़ा हो, खड़ा हो। लड़िया वाला कर गेलै तऽ बड़काई गोर तर बैठे वाला। नहीं कहलिए। ए और की सब चोरा करलक? बराबर बोल। ताबा लोहिया। टोटल क्या टका पे बोलना कहाँ छै? टोटल कितना टका चोरी करलक? टाका बेचने नहि छियै, कहलिए बाबू के हम दए देबै, अपने बाबू बेच लेते। वएह सब रईस बनल, वएह सब, वएह सब रईस बनल। ए ए बाबू, ए बाबू, ए बोल ना। भैया, छोड़ दे। वएह सबसे पैसा वाला। बाबू, छोड़ दे भैया। नंबर है तोरा छोटका। कम जहाँ गेलो, घड़ी कम चोरी। घड़ी हमे अतना ना ऊंचा करियो ना बाबू तोरो हम बाबू लगन भाग भाग हमरा बतबेल दे ने मैं बाबू के सेवा पर बाबू घड़ी चोरी लिए लेकिन बाबू हमरा देखी खुश भए जेतै बहुत महंगा घड़ी हमारा सर हमारा आरू चोरी ना ले अब कौन चार हो जाते नहीं नहीं तोरा हमारा तो सब बड़ा है बाबू हम बाबू दोस्त जा जन मर सका बात बना कौन की चोरी बाबू हमरा लाज लाए चाहते है हम समझे तो बड़े चीज चोरी लड़िया वाला के बेटा को मोबाइल लगल का बुझलो हमें गेलिया न बच्चे तो मोबाइल चला लेलिया आ धरा फिरल बोलल का न ऊ की नाम छिया ऊ हां हे ऊ राजा राम कहै छो जल्दी जल्दी बोल ने हे राजा राम जल्दी जल्दी बोल राजा राम कल के चल बिल्ला धरा फिर हम गेलिया एकरा से धरा फिर हम एकर कोले खोल लेलिए पानी भरे देबे बाबू ई सब वहाँ बैठी के करन की है कना गेल है करन की हम बियाह करबै चोरी करैत भेजै छौ तोरा आर के वहाँ शादी बियाह लुचपनी वाला बात कर लग बाबू बुद्धि आर हीन छौ की रे मोन पाइ ई ओहने करै छै बाबू बुझलो हमे बतबै छी हमर बात तऽ मानै छौ ने हमरा नहि मारै छौ तो कहियो की तोरा देखो हमे कहै छियै कहीं ई सब करे बियाह बियाह बुझलो एहि घर में तऽ दुलरबा सबसे हमे छियै की आ बेसियो काम हम ही करै छियै लागलो ना बड़ी कहे रही यहाँ खड़ा हो के रोज के ती एकदम हेलो जगो दुलरवा बेटा बनै छै एने एकरे गाजर में ई सब नहीं छै अच्छा बाबू के बात हमें कहिया काल बाल कटा देलिए तकर हीरो पानी हमें कहिया के बोलल रे बियाह करबै कह दियो कही ने चल चल कहलिया हमर बियाह करान त हमर मोन कर छै बियाह करे के ई के चाह हमे करबै ई के चाह हमे करबै कहलियै पहिले हमे करबै हमर मोन जकर मोन करते बाबू ओकरे ने करबै चल चल हमे कुमारे ने साथ छोटो छै चल खड़ा यहाँ देख ले बाबू फैसला करते भी के बियाह करते तीनों छोटका चुप चुपचाप जो चोरी करे टाइम से आज 2 बजे बाबू हो हो बाबू बाबू ओ बाबू बाबू आगे मागे बाबू जूता आनल छियै अरे बाबू के छियै के अपना की करै छी के छी रे बुझनार पता ओगे my तोरी नानी तो के छी गे निकलबी की बोर नहीं खाबी हां भागले यहाँ से ए के छी तू हम तो के छी हमरा घर में चलि एली हम्मे के छी आ तो के छी चल कहाँ से निकल छी चल निकल घर। अपने मन से देखो। छी अपने मन से मार छी ले बिल्ला के छी बाबू बोला बाबू बोलबो बाबू बोला बड़का भाई देखा छी झाड़ू झाड़बे झाड़बे झांटी विदा करित बे की भागले घर में आ भाग चल निकल चल निकल ए हमरा घर से निकल ना चल निकल निकल हमरा घर से हमरा घर छियै ए बाबू बोला ने बाबू केकरा आनंद लो चलब हम की भेलै की भेलै उमगिया के छियै ई घर में के उमगिया अरे भाग निकल निकल ना अरे बाबू के मारे हम सबके बक्सा तू गार के दै छो यहाँ माछ को ना गोर लागै छियो जाना छो इसमें हमरा खूब अभी वहां पिटा पिटा के भगबै छले घर से कनिटा झरा फिरल गेलियै ना तों सब एकदम मोटे बाती मारी पर बाबू देखै छौ ने एते दिन भेलै आ तक हाथ नहि उठेने रहे, आज देखलो सतेली मारले तऽ मारै छै ने। तो सर अरे मोटका तो बोले बाबू हमे बाबू बियाह कर लो ना जाने रे बाबू मम्मी की ना मारिने है ई तो नचनी हाथ में ना मारे रे जल्दी ई सब कोनो ना गलती मारे छौ। बता तक बाप मारने रह छुने रह रखले केना मारे देखै छौ बिल्ला जा बुढ़ारी चल घर चल। छै ठीक ने पता नहीं रोकलियो मां आइ तो तो मां तो तो चलो में बियाह करे तो में कहिए मजाक कर तो बियाह कर लेलो हमरा अंदर चोरी करे भेजा देलो बिना बियाह कर लियो चुपचाप। बाबू तोरा ले जूता चोरा न ले छी। ए देखा संस्कार तोरा की संग बोले तो बियाह करी लेला वो बुढ़वा से। अरे नहीं जाने छो बेटा ई तोरा बाप छियो त हम बाप त हमर छबे करी। अच्छा जमीन जगह सब चीज हमरे ने भेलै तो नहीं जाने छी मैं हेलियो ऐसे तोरे बात तो भगे ना तो तोरा लागबो हॉस्पिटल। अरे मारबो थाप जे चल अरे बाप कमे दिन बचल छै। बार काम सोची बाबू हमारा देख ले देख ले। हां महाराज तो बुरा ले सार सब 3 टाइम चोरी करे रहे, आब 2 टाइम करे लागल अपनो नहीं देखै छै सार खायल नहीं खाए कारण 2 टाइम आप चोरी करे तब ना शादी करे पड़ले मजबूरी के कारण। हम्मे अपन हर दिना बेच हम मुंह ना देबै साइकिल बेच लेबै हम्मे ना देबै बाबू के उ बुढ़वा बाप ना देबै त बुढ़वा बाप के हाथ हो। अरे सार बढ़िया चीज चोरा के कने गेलो ए निर्धाक मां निर्धाक मां की बोले छो कते चिल्लावे देखो न देखो न की चोरा के न जाबो ना हो की चोरा ने हे देखो न की भेलै ह सरपंच साहब की लड़े कहीं गौर में चिल्लावे शॉर्ट में चिल्लावे थे अनर्थ भए गेलै पानी मांगे लागेले हम तो चलो हमरा घर पर जल्दी बेटा मांगे लग जो मांगे जल्दी आबो जल्दी आबो जल्दी टाइम नहीं छै हमरा पास उतना जल्दी आबो। बंदूक हटा के रखा ने बुढ़वा हमर पगला गेलै। अरे की ले बात की छै वहां बतेमा तबे न लड़बा हम बुढ़ा सोटिया गेल छै चलो ने बात कुछो नहीं छै वहां गेलै हमरा आर के ने ओने जावे दा देलकै एगो छौड़ी से बियाह कर देलकै बुढ़वा उमर छै तोरा बाप छौड़ी से बियाह कर ले चलो महाराज चलो ने वो भी खिचकी छौड़ी से। अब सरपंच साहब तो बैठो पहले फैसला जे भी ते बढ़िया ए हम तो पहले बैठो बुढ़वा के भले मारे पीटल पड़ जा ठीक ने। अच्छा बाबू ओ बाबू अरे यार बोला की बात छै हमरा ए बोला न रे हां बाबू ई बताइयो सरपंच साहब तो हमर बाबू जे छन ने अब तोरा शॉर्टकट में बता दे छियन देखै छो 7 गो बेटा छै ने ओकरा तो जानै हेबो बियाह करे के नौनी लेल छै कच्ची कली छोड़ी से हमे सब की करिए झक मारिए हैं तो ही आप फैसला करो हमरो के कुर्सी लगाए बाबूओ बैठते आ रहल छै ताकै के ने हमरा तो सब रे। अभी तक तोरा बाबू के दिल में इज्जत छै बाबू एते बड़का छुरा मारलकै कलेजा पर उ नहीं भेलै की करबा बोल ना की करबा ए देखो ना नंगचा लावे छै की भेलै जल्दी आब देखै छौ के छै तोरा सरपंच के बाबूजी प्रणाम प्रणाम आबो कुर्सी ना ना चलो महीने भेलै आज पूछबो बाद में कहूं गेल रहा की कर के भला बैठो बाद में तो की पूछबो अभी तक खैलो नहीं छियै भोरे से ए बेटा जमा लड़े ना यहां यहां बैठो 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 ओ बुढ़ा के बैठल छै बुढ़ा कोना मारले ले कुछ करी दे ओ बैठे न यार तखनी समय देखी रहल तोरा सबके बैठा दे बुढ़ा के की कर लेन छै एकरा खातिर बोले ना छै फैसला करे ले बोलिए फैसला करे ले कह सरपंच जी बात रखम। हां की दिक्कत होले कोना जो करी ये सब के बियाह के बाप हमर बहुत खुश छै एकदम बुढ़ा सोटिया गेल छै कोना जो की ओए सार बकबक कर सरपंच छै बाबू कहला छै एकरा की के कोने छै खाली हमर बाप बियाह कर लेलकै बुढ़ारी में सोटिया गेल छै ओकरा सब के बियाह करथिन सब देखो जवान जवान से ताजा एकदम से तो बुढ़ारियो में बिहो कर हमरा आर के ठंडी में एक रत्ती नहीं रहल जाय छै एक कम्बल दे छो तो सब भैयारी में एके गो कम्बल देल छै अपना बुढ़ा छै चोरा चोरा देले सार सब अच्छा की बतबो कंटा हमरो देखै छियै बेटा सब तोरो बहुत परेशान छै। ना ना सरपंच साहब मांसू देखै छियै मनीषवा की होले बाबू की होले बाबू की लग बाबू की रहले चुप बाबू चुप। की ला की हे चुप सार सब यहाँ सार सबके चलते मौगिया छोड़ दम नहीं रहा बाइक ला।